किचन में अहाँ सबके स्वागत अछि। आइ अहाँ सब लए बनाबऽ जा रहल छी बथुआ सागके भुजिया। बहुत ही स्वदगर होइ छै ई भुजिया। चलू बनाबै छी। बथुआ साग भुजिया बनाबैके सामग्री: बथुआ साग 2 मुठ्ठा धो कऽ काटल, 2टा छोट साइजके टमाटर काटल, आधा कप मटर, आधा कप प्याज कली काटल, मेथी, 4-5टा लहसुन के कली काटल, 2टा हरियर मिरचाइ काटल, आधी हरियर मिरचाइ पीसल 1 चम्मच, छोटका चम्मच से हाफ चम्मच हल्दी, छोटका चम्मच से हाफ चम्मच नून। प्याज के कली के जगह अहाँ काँच प्याजो लऽ सकै छी आ हरियर सग्गा प्याज जे होइ छै सेहो लऽ सकै छी। ई हरियरे सग्गा प्याज के फूल छियै, एकरा प्याज के कली किछु एहि टाइपसँ होइ छै। कली प्याज के कली मुँह परका जे होइ छै फूल, तकरा कली कहल जाइ छै। तऽ ई भेल प्याज के कली। एकर स्वाद तरकारीमे बड़ नीक अबै छै। एकटा लोहियामे 3 से 4 चम्मच तोरीके तेल, तेल गरम भेलाके बाद मेथी, मेथी लाल भेलाके बाद लहसुन, प्याज कली, लहसुन प्याजके कली कनि नरम आ लाल भेलाके बादमे संगे लागल एकरा मिरचाइ दऽ देबै, टमाटर, संगे आदि हरियर मिरचाइ जे पीसने छलहुँ हेँ सेहो दऽ देलियै, नून दऽ दै छियै, हरदि, संगे मटर, साग। सागके मिला कऽ झाँपि दै छियै। सागसँ पानि छोड़तै तऽ ओही सङ्गे मटर आ साग सेहो सिद्ध भऽ जेतै। पानि छूटऽ लागल है, एकरा झाँपि कऽ सिद्ध होबै लए दै छियै। सिद्धो भऽ जेतै आ पानिओ सुखा जेतै। साग बढ़िआँसँ पानि सुखा गेल आ भुजा गेल अछि। मटरो छुलासँ सिद्ध भऽ गेल। झाँपै कालमे आँचके कम कऽ देने छलियै जे मध्यम आँचसँ पानिओ सुखा जेतै आ साग आ मटर सब सिद्धो भऽ जायत। साग बनि कऽ बढ़िआँसँ भुजा गेल अछि। बथुआ सागके भुजिया रोटी सङ्गे, भात सङ्गे बड़ स्वदगर लगै छै। खास कऽ कऽ रोटी सङ्गे ई बहुत स्वदगर होइ छै। जाड़ मासमे बथुआ सागके कमी रहै नहि छै, तऽ बथुआ सागके एहिना भुजिया बना कऽ खा सकै छी। हमरा उम्मीद अछि अहाँ सबके बहुत पसन्द आयत ई बथुआ सागके भुजिया। लिअ, बहुत ही स्वदगर बथुआ सागके भुजिया बनि कऽ तैयार भऽ गेल। अहाँ सबके हमर व्यञ्जन केहन लागैत अछि, एकर लाइक, कमेंट, शेयर कऽ कऽ जरूर बतायब। जय मिथिला।